मेजबानी के तरफ आ जखन मेजबानी तरफ चलि गेलखिन पड़ोसनी चलि एलै, कहलकै ये ताइ आइ पंडित जी के बड़ा देखलहुँ सूट बूट, कम्हर गेल? कहलखिन छोटकी बुच्ची नहि छलै अपन सुनीता, हुनके लगन गेलखिन। कहलकै सएह तऽ हँ। आ कहलकै महाराज भागवत माता के लेल नहि गेल। कहलकै जा जुलूम भऽ गेल। हे ये जा नाग नागिन भागवत नहि सुनै छी ता तक अंजल आहार नहि करै छै, आब कोना हेतै? कहलकै दाइ हेतै कोना, अहाँ अपना बौए के भेज दियौ, वएह सुनाएथिन एक दिन। बौआ के पोथी पतरा दैया आ चलि देलखिन। कुछ दूरा जे अगाड़ी गेलै तऽ पड़ोसनी कहलकै मर ओनाही भेजै छियै। कहलखिन तब केना? कहलकै बोलाउ बोलाउ। बौआके बोलेलखिन, कहलकै अहाँके पंडीजी तऽ बुड़बक यऽ। कहलकै से कोना ये? अरे बुड़बके पर हम एते धनिक छियै, बुड़बक कोना छियै? कहलकै एगो बात कहू तऽ रोज रोज नहि एकहक गो के लाल नाग नागिन दै छै? तऽ कहलकै हँ। कहलकै अपना अन्दरे से नहि दै छै? तऽ कहलखिन हँ। बौआके देलखिन एगो तलवार निकालि कऽ दऽ, कहलकै बौआ ई तलवार लऽ लिअ, भागवत सुनेता नाग देवता एगो लाल तऽ देबे करतै, आ बिल में जे जा लगतै ने पछाड़िए से पूछी काटि लिह, ओकरा पेटे में ने नाल छै, सबटा लाल हरा के गिर जेतौ। पंडित तहनो कहलकै ठीके कहै छी तऽ हमर पंडित तऽ बुड़बक छै। से रोज जाइ छलै। बौआ केलखिन जंगल पहुँच गेलै जे एड्रेस पता छलै। आब एमहर नाग और नागिन बिल में बैसल छथिन आ पंडित जी के बेटा आवाज लगबैया कि हे नाग नागिन आओ आओ भागवत सुनू। तऽ नागिन कहै छै चलू चलू जल्दी आबि गेलै। कहलकै नहि आइ मोन नहि यऽ भागवत सुनैके, छोड़ि दियौ। नाग कहै छथिन नागिन से, कहलखिन केहन आदमी छी, जा भागवत नहि सुनै छी ता तक अंजल आहार नहि करै छी। कहलखिन आइ देखै छियै जतरा गड़बड़ यऽ, आइ नहि जाउ। नागिन नाग से कहिया, नाग नागिन कहिया चलबे करू। नाग कहलकै नहि मानबै। नाग कहै छथिन नागिन से किया आब है ना बाबा भाग बन के कोयली बोलैया, रास्ता गड़बड़ लागैया। कहलखिन कोनो बात नहीं छै, ई सब बन मखा चीज छै, बोलते नहीं तऽ की करते, चलू चलू। कहलखिन नहीं मानबै, चलि देलखिन। एले भागवत सुनैया, पंडित जी के बेटा भागवत सुनाबै छथिन। भागवत समाप्त भेलै, नाग देवता खुशी में एगो लाल निकालि के देलखिन। जखन लाल निकालि के देलखिन, पंडित जी के बेटा पोठी पतरा समटैया ताता नागिन बिल में प्रवेश कऽ गेल छलै। नाग बचल छलखिन, ओहो आधा से बेसी प्रवेश कऽ गेल छलै। पंडित जी के बेटा तलवार निकालैया, मारि देलखिन नाग के पूछी पर। प्रेम से बाजू आनंद भगवान। नाग के पूछी दू भाग भऽ गेल, जिनका काटि देबै ओ छोड़ि देत। नाग ठामे बिल में से लौटले आ पंडित जी के बेटा के डसि लेलखिन। आ ई छथिन हमर साहेब के पोता अंकुश बउआ के ओर से 21 रुपया दान दिलखिन। सदगुरु सदैव कल्याण करे ओ बाबू का। जेना ही नाग घुर के बउआ के डसैया, नाग के बिकतार बीख, एक डेग से दोसर डेग में घसे के भेले पंडित जी के बेटा मर के काफिया भऽ गेलै। प्रेम से बाजू सदगुरुदेव स्वामी। पंडिताइन अहर ताकैया पहर ताकैया, अखन तक बउआ नहीं एलैया। पंडित जी जाइ छलै तऽ दिनगरे चलि आबै छलै। ओहि दिना 4 बजे ले जाइया, ओही असर में पंडित जी आबि गेलखिन। पंडित जी कहै छै बउआ के नहीं देखै छी। कहलखिन हेतै ककरो खेलैत धुपैत भेलै तामे चलि अयतै। आ जब गिरी लाली दिए लगलखिन तब पंडिताइन कहलखिन आब नहीं कहै छियै तऽ जुलुम भऽ जेतै। पंडिताइन सारा हाल कहि देलखिन जेना जेना कऽ के भेजने छलखिन। पंडित जी माथा पर हाथ दऽ के बैठ गेलखिन। आ पंडिताइन से कहै छथिन किया बेटा मारल है बिजू जंगल में नहीं। बिजू जंगल में। पंडिताइन कहै छै एहन अशुभ बात नहि बोलू, जाके देखियौ। जेना ही जाइया पंडित जी देखैया बेटा के मरल कारी सियाह पड़ल। पंडित जी आवाज लगबैया, हे नाग देवता आओ आओ भागवत सुनू। नाग देवता कहलखिन अहाँके बेटा के दरदिया हमरा पूछ के दरदिया, जाओ जाओ एहन भागवत नहीं सुनै छी। पंडित जी बेटा के लहास लऽ के निराश भऽ के लौट गेलखिन। लोभ में मारल गेलखिन। सदगुरु कबीर राजा खास से कहलखिन हे राजा अब तो हम विदाई का समय है और विदाई गीतों के ओर चली सोहर सन समझो ने ताओ अंतिम।